बापे के सामान मान लू किन ली आह। साड़ी किन ली आह। कोनो चीज बीत किन आब ली देबू ने ढौआ किनिहे आ रगड़िहे मुँह में मेकअप के किनै छै मेकअप के हे भगवान के लो लेलकै के दया के दया हम तऽ कहै छी कथी तऽ सेहे मन हो ने चिड़ियारी चाउर खियाबै भरि टोला लोकके उहे बात तो हमहूँ सोचली है तऽ घरमे से ढौआ लऽ जायत हूँ हाँ ठीके कहै छी अहाँ जे करऽ पड़तै से करबै लेकिन 5,000 रुपैआ नहि बुरऽ देबै हम। भला नहीं होते, रोटी पर नून नहीं जुड़ते। रोटी पर नून नहीं जुड़ते? हाँ, नहीं जुड़ते। जे हमर पाइ लेलकै तकरा। ए तू तलमला छै केला। कथी भेल एकरा? कथी भेलो? बौआ रे, कथी भेलौ? ओना एक संग केला चढ़ल है। कथी भेलो? मन खराब हो? हैं? ए ई गांजा उजा पिए? गांजा जकाँ महकै है। गांजा जकाँ महकै है। ए गांजा पी ले? नहीं पी लिया। हे, केहन बात बजै छी अहाँ? हमर बेटा गांजा पियत? नहीं, ओकर उमेर है। बातो किनका लोग सोच विचार के बजी ना। अरे तऽ मुँह कान नहीं देखै छी, आँखि तक चढ़ल है। सोच विचार के बजी है। हे, काहे पीने? नहीं पीने। नहीं। तू ओकर पक्ष पक्ष लै छै, पक्ष लै छै, पक्ष लै छै, पक्ष लै छै तो हैं? नहीं पीने है? पीने छै कि नहीं? पीले कि नहीं? नहीं पीले पीले। नहीं पीले कि नहीं? पीले, पीले कि नहीं? पीले। छोड़ दियौ ना। छोड़ दियौ रे। बोल चुपचाप, आ नहीं तो देखी देख रहे। पी लिया, पी लिया। पीले कि नहीं? हाँ। गांजा पियला पाई कतऽ से अभी से बता, कतऽ से अभी हो? सिरमा तर में से ले लिया। हो भगवान। गे my, गे my, रे बौआ रे, मारे शराब लियो ढौआ लागियो। ओहि सिरमा तर के पाई तोही ले लिया? हाँ। 5,000 रुपया। अरे दै रे दै। रे बौआ रे, ई की तू कैले? केहन काम में तू फंस गेले? के सिखल कुआ? वायरस राजा। के my, के my. Virus राजा रे, उ सुलवाई दास के बेटा? हाँ। अरे बाप रे बाप, बाप के कुथैत कुथैत पतन पड़ल है तऽ नाम है सुलभाई दास पड़ल, अखन तऽ विदेश में है। आ देखी बेटा ओकर भरि गांव के छोरा सबके चोरी करऽ के सिखबै छै आ गांजा पीबऽ के सिखबै छै, आरो की की गोटी सुइया खाय के सिखबै छै। ई तो एकदम खराब बात ही है, पूरे टोला के बच्चा के बिगाड़ देता है। बेटा जिंदगी तबाह भऽ जेतौ एहन धंधा में जे पड़बे, एहन आदत में जे पड़बे, जिंदगी खराब भऽ जेतौ। ए सुन, चल पहिने ओकरा जाइ छी। रे बेटा रे, कोन तोहर उमेर रे? रे दर दुनिया में एगो भगवान हमरा बेटा देलक रे। छाती सुखि जतौ, करेजा सुखि जतौ, कत्तू के नहीं रहबे। किछो भऽ जातौ तऽ हम केकरा लऽ के रहब? किनको मतारी पर माया ना। चुप न पहले, चल न, फेर छाबै छी ओकरा से। भरि गाँव के बच्चा के जे बिगाड़ी है ओकर बेटा, आ उ जे मौगी जे रहै छै स्टाइल दैत। चल पहिने। बेटा, एहन काम नहीं कर। चल, तू चल। एकरा घर में दऽ दियौ। घर में केना धऽ देबै? लऽ जेबै। एकरा लऽ जाइ छी ने, चल चल चल। आइए मोटा गेल बुझाइ छियै, गोराइयो गेल बुझाइ छियै। सब दिन वएह मुर्गे खाइ छियै? हँ, हमहूँ खाइ छी, कनिका मनिका खा लै छी कभी काल। हँ, हमहूँ कनिका मोटायल जाइ छियै, मोटा गेलियै। हँ, ठीक है। हँ, आब बढ़िआँ लगे ने फोनमे बतियाइ छी तऽ आब देखै छी तऽ। पापा, गोर लगै छियै। हाँ, ठीक छियै। ए ऊ गांजा के व्यापारी चले है अभी, बड़ बढ़िया बिकाई है। हो हम तऽ कहै छियै तोहूँ आब आ इहे खेती दुनू बाप बेटा मिलके करै छी बड़ कमाइ है देखै छियै 50,000 मे मोबाइल ले लिअ उहे कऽ कऽ के ए आब ओ बिगड़ी तऽ हमर ओहिमे कथी अपना व्यापार चल रहल है ने चलऽ दह आबऽ ने तोरो ओहि लाइनमे घुसब कथी कहलहो नहि पिए हे नहि पीबै तऽ केना व्यापार चलतै हँ ए कनिका हम पीली आ बेसी ओकरा सबके पीली हम मास्टर छी ओहि लाइनमे के नहि आब एकदम हम मारली चारि दम ओकरा सबके मारैली ओ सब बच्चा सब रही 12 बरिस 15 बरिस 16 बरिस तऽ आब सिखबऽ तऽ पड़लै ने हो हम तऽ कहै छियै तूहूँ आब हँ आ दुनू बाप बेटा मिलके स्कूले खोलि लै छियै के ओहिके हेड मास्टर तोरा बना देबऽ आ टीचरमे हम छिते छियै हँ बाब हँ हँ ठीके छी तू आब ने ए फोन पर बतियाइ छ राखू तऽ ये वायरस राजा ये है ने हम जानै छी ने ए अहाँके कथी भेल ई जे महगा महगा फोन जे रखने छी अहाँके बेटा हमरा बेटा के गांजा पिए के सिखबैया पूरा बिगाड़ैया एकर उमेर है गांजा पिए के आ हमरे बेटा के नहीं पूरा गांव के जैसे छोरा सबके 10 बरिस 12 बरिस 15 बरिस ओहि बच्चा सबके जैसे सिखबै छै गांजा पीबा के चोरी करबा के सिखबै छै हमरा घर में से 5,000 रुपया हमर बेटा चोरा के आइ लगेला चोरा के अपने लगल होत कि ओहे कहल होत चोरा के लाबा है ई नहीं कहल के तो क्या कहते हैं चोरा के लाबा कहै है पिया जाय से नहीं पियाते पिए जाय है व्यापारी से नहीं बेचते अब अहाँ डरे बेचबो नहीं ए करते व्यापार करै छै गांजा के गांजा के व्यापार करै छै ए तोरा बेटा के घरे अबै छै पियाबा अपने अबै तोर बेटा पिए ने अपने आवे है अपने नहीं अबै होता अरे तो बड़ी छै अरे तो बड़ी छै तू 5,000 रुपया लके बड़ी छै तो तो बजबी 1 लाख कहि दै छियै मारा नहि मारा नहीं मारा नहीं है सुन कह छै हाँ एकरा पकड़ के पुलिस में ले जाय पड़ले हाँ ला चलू एहन एहन के जे अगर छोड़ देबे आई ई पूरा गांव के बच्चा के नाश कर देते आ मन बढ़िया रहते चल देख ले बारो कहै छै अपने अबै छै पीबा हैं एकरा जे है से पुलिस में पकड़ के देबे पड़लै कानूनी सजाय हेतै एकरा दोसर के बच्चा के बिगाड़े में एहन एहन के जे छोड़ देबै सबटा नाश भऽ जेतै चल चल, चल चल पुलिस में हे, हे, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। छोड़ि दियौ हे, कथी? 5,000 रुपया हम दऽ दै छी छोड़ि दियौ। पाँच छोड़ि हजार देबै के हम बात दऽ दै नहि छी हम दऽ देब पाँच छोड़ि दियौ हे हम 5,000 रुपया दऽ देब ए 5,000 रुपया दऽ देब दऽ देब हम नहि छोड़ि दियौ, हमरा गलती पाँच भऽ गेल हजार दऽ हमरा से देब गलती। आ ई जे पूरा गांव के बच्चा सबके भविष्य जे बिगाड़े ही सबके सिखा के गांजा पिए के सिखा के तो गोटी खाए के सिखा के आब नहि सिखती गलती भऽ गेलै छोड़ि दियौ, गलती माफ भऽ कऽ गेलै दियौ, ए, गोर आइ लगै छियै, माफ कऽ दू माफ कऽ दू आइ जे छोड़ि देबी ने ई कते के बिगाड़तै कते के बिगाड़तै पकड़ो ने चल ना चल आ ओतने चल चल छोड़ि दू ये चल, गलती ये छोड़ि दू आब नहि करती एहन गलती अछि। हे छोड़ि दू छोड़ि दू हे गलती भऽ गेलै आब नहि करती एहन काम छोड़ के ना दिए एतेक बड़का गलत काज करिए बेटा अहाँ जे सहयोग कैलिए अपराधी तो अहूँ छी एकरा साथ साथ काल्हि के दिन में अहूँ के सजाय हो चलू चल माएंगे बचाने गएंगे तू ही कहले तो मोबाइल हम किन ले गए चलू चल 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 के